और तऽ हम अभिषेक झा अहाँ सबके किछु कहऽ चाहै छी। कहऽ ई चाहै छी जेनाकि वाराणसी लोकसभा सीटसँ अहाँके श्री नरेन्द्र मोदीके खिलाफ अनुज अनुज कहै छी सॉरी अजय रायके खड़ा कयल गेलै। अहाँ सबके लागैए कि मोदीजीके टक्कर दऽ पेथिन ओ? दऽ पेथिन कि नहि? लेकिन एतऽ अहाँके जेना हमरा सबके लोकसभा विधानसभा क्षेत्र तऽ राजनगर अइ आओर लोकसभा क्षेत्र अहाँके झंझारपुर अइ। तऽ झंझारपुरमे हमरा सबके अहाँके एतऽ तऽ बिहारमे एन डी ए गठबन्धन छै। तऽ गठबन्धनमे ई छै कि अहाँके मधुबनी लोकसभा क्षेत्रसँ बी जे पी अपन कैंडिडेट खड़ा कयने छथि आओर अहाँके झंझारपुर लोकसभासँ अहाँके जे डी यू अपन कैंडिडेटके खड़ा केलथि हँ, रामप्रीत मण्डलके। आगामी पिछला जे पिछला पूर्व मतलब कि पिछले 5 साल ओहो वएह छलथि हँ लोकसभामे आओर आगामी 5 वर्षमे वएह एतथि। तऽ इएह सोचि रहल छी कि हुनका वोट देबाक चाही कि नहि। अहाँसभ कमेन्ट कऽ कऽ बताउ कि अहाँसभके की राय अइ कि हुनका वोट देनाइ सही हेतै कि गलत। अहाँसभ कमेन्ट जरूर करब।